ई अछि मिथिला लोक उत्सवके छोट छिन क्लिप। हम अपन प्रस्तुति देलाक बाद श्रोतागणके बीचमे आबि कऽ बैसलहुँ आओर भव्य कार्यक्रमके नयनाभिराम केलहुँ। ए डी एम सर अपन खूब सुन्दर गीतसँ सब लोकनिके खूब प्रभावित केला आओर नटराज डांस एकेडमीके बच्ची सब हुनका सङ्ग देलखिन। एहि भव्य महोत्सव देखिते बनि रहल अछि से अपने लोकनि सेहो देखि सकै छी। हमर प्रस्तुति खूब नीक रहल, खूब रास आशीर्वाद सब लोकनिसँ भेटल। अहिना अपन पूनम पर अपने लोकनि अपन स्नेह आशीर्वाद बनौने राखब, इएह हम अपने सबसँ आग्रह करै छी।